छै, अवधक राजकुमार छै। लायब जूही पिसब जूही लिखब बिसहर से हमरा डर लागे, लायब मेहदी पिसब मेहदी लिखब बिसहर से हमरा डर लागे। सम्पूर्ण गोटेमी नमस्कार। आइ पंचमी अछि। पंचमी दिनसँ मिथिलाञ्चलमे बड़ा पूर्व कालसँ बड़ा पौराणिक कालसँ आबि रहल पाबनि मधुश्रावणी आइसँ शुरू भऽ चुकल अछि। ई ओना 13 दिन चलऽवला ई पाबनि अछि आ 13 दिनमे एकदम नियम निष्ठापूर्वक जे छै से नव जोड़ी जे नव विवाहित जे लड़की सब हेथिन वर वधू ओ जे छै से ई पाबनि पूजै छथिन। खास कऽ कऽ ई सोनार ब्राह्मण आओर कायस्थ भुइयारमे ई पाबनिके चलन अछि आ एहि के जे छै से वर वधू सबके जिनकर जे विवाह भेल रहै छनि नव ओ सब ई 13 दिन नेम निष्ठाके साथ जे छै से पाबनि पूजै छथिन। ई पाबनिमे बहुत ज्यादा जे छै से एकटा महत्व राखल गेल छै। खास कऽ कऽ ई श्रावण महिनामे ई होइत अछि, किएक तऽ बाबा भोलेनाथके ई महिना अछि। ओहुना विशेष कऽ कऽ एहिमे जेना सोमवारी सबके विशेष महत्व देल गेल छै पाबनिमे, ताहि प्रकार जे छै से ई पाबनिमे भोला बाबाके आराधना कयल जाइत अछि। भोला बाबा आओर पार्वतीके जे छै से एहिमे खिस्सा पिहानी होइत अछि। विषहाराके पूजा कयल जाइ छै। अपना सोहाग आओर घर परिवारके सुख शान्तिके लेल जे छै से ई पाबनि कयल जाइ छै। जेना सीता माता छलखिन जाहि प्रकार फूल लोढ़ने सखी बहिनपाके सङ्ग, एहि प्रकार जे छै से अखन ई 13 दिन पाबनि जे चलऽवला ओहिमे सखी बहिनपा सबगोटा जाकऽ बाड़ीमे जाइ छथिन नवविवाहित महिला आओर एकदम जे लड़की फूल लोढ़िकऽ लबै छथिन आ दिन साँझके फूल जे छै से लोढ़ल आबिकऽ भोरमे जे छै से बिसहरपर चढ़बै छथिन। एकदम श्रद्धासँ ई पाबनि कयल जाइत अछि। खास कऽ कऽ जे एहिमे 13 दिन धरि जे जे नव जे विवाहित छथिन महिला ओ नहि अहाँके कोनो अपैत छुबै छथिन, किछु एहन चीज जे छै से हुनका सब किछु वर्जित कयल रहै छनि। लहसुन प्याज सब किछु नहि एहन खायके रहै छै। अपना श्रीमानके लेल अखनो तक जे छै से एहि पाबनिके निरन्तरता देल जा रहल अछि। लेकिन आइके दिनमे खास कऽ कऽ जे जिनकर विवाह कतबो साल किया नहि भऽ गेल रहनि, लेकिन अपना सोहागके लेल जे छै से आइके दिनमे ओहो सब खास कऽ कऽ कहबै तऽ मिथिलाञ्चलके सम्पूर्ण महिला सब अपना सोहागन महिला सब आइके दिनमे नून नहि खाइ छथिन अपना सोहागके दीर्घ आयुके लेल, सोहागक जे छै से लम्बा आयुके लेल। विशेष कऽ कऽ अखन ई पाबनि 13 दिन धरि देख चलत। आ एक दिन आगावेसँ ओना कहबै तऽ काल्हिए ई पाबनिके शुरुआती भऽ चुकल अछि। काल्हिए जे छै से जाकऽ फूल लोढ़िकऽ लाबिकऽ आ आइ विषहारापर जे छै से चढ़ेलखिन हँ पाबनि पूजा बेरमे। बड्ड नीकसँ ई पाबनि जे छै से भोरक उखड़ामे पुजायल जाइ छै। फेरसँ बेरियामे सखी बहिनपाके सङ्ग जे छै से फूल लोढ़ऽ जाइ छै आदमी सब मन्दिरमे होइ जाहिठाम जिनका अपना इच्छा होइत रहै छै। एकदम बटगबनी सब गबैत रहै छथिन आ ई पाबनि जे छै से बड़ा श्रद्धापूर्वक जे छै से कयल जाइ छै। एहिमे सासुरके सब किछु अबै छै आ खानासँ लऽ कऽ हुनका लगाबऽ तकके जे छै से 13 दिन धरिके सम्पूर्ण सामग्री जे छै से सासुरसँ नैहर अबै छै। लेकिन पहिले ई पाबनि नैहरमे मात्र पुजायल जाइ छलै, किएक तऽ सासुके पुतोहु अखनो बाहर नहि होइ छलै। लेकिन आबक आब किछु बदलाव आबि चुकल अछि बहुत चीजमे, ताहि दुआरे आब सासुरोमे रहै छै यदि तऽ हुनका जे छै से पुजाबऽ लऽ जाइ छथिन सासु ननदि सब। एकदम धूमधामके साथ ई पाबनि मनाबऽवला पाबनि। एकदम कतबो अहाँ कहै छी दुनिआ एतेक आगाँ चलि एलै, लेकिन अपन मिथिलाके जे कल्चर छै, जे मिथिलाके जे एकटा जे संस्कार छै, ओ चीज अखनो झलकि रहल अछि। तऽ हमसब देखबै छी जे कतेक नीकसँ जे नव वर वधू सब छथिन ओ सब कतेक नीकसँ ई पाबनि मनबै छथिन, कोना लै छथिन, की हुनका सबके कहब छनि। हमर नाम कल्याणी मिश्रा भेल। हमर सासुर एकराही भेल आओर हमर नैहर धनौजी कटैया। ई पाबनि मधुश्रावणी कयल जाइ छै। ई ब्राह्मण बेटी, कायस्थक बेटी आओर जते सोनार सबके होइ छै, किछुके मात्र भेल जाइ छै, लेकिन स्पेशली ब्राह्मण मनाबै छै ई। आओर 15 दिन हमसब फूल लोढ़ै छियै, जेना जानकी माता अपन विवाहके बाद रामजीके लेल रहथिन लोढ़ने, तहिना हमसभ लोढ़ै छियै। हुनकर पेटौर तऽ नहि पेबै, लेकिन जे किछु कयने छथिन ओ तऽ हल्का फुल्का हमहूँसभ करऽ चाहै छियै। आओर बेसी ई चीजके तऽ वर्डमे एक्सप्रेस नहि कऽ सकै छी, लेकिन ई चीजके एक्साइटमेंट ब्राह्मण बेटीमे बहुत बेसी रहै छै। साथियो सबके देख कऽ पहिले अन्दाजा लगै छलियै कते सुन्दरसँ तैयार होइ छथिन, सब दिन सब रङ्गके साड़ी लगबै छथिन, मैथिली गीत गबै छथिन, तऽ ई सबके लऽ कऽ कनि बेसी एक्साइटेड छलियै। आब अपन छै तऽ अपनमे तऽ आओर। धनुष कान्ह पर दूटा बालक ठाढ़ छै, घूमि रहल छै जनक बागमे फूल तोड़ल ठाढ़ छै। तिलक लगौने धनुष कान्ह पर दूटा बालक ठाढ़ छै, घूमि रहल छै जनक बागमे फूल तोड़ल ठाढ़ छै। श्यामा रंग जे सबसँ सुन्दर ओ सबहक सरदार छै। नाम पूछै छै राम कहै छै अवधक राजकुमार छै। तिलक लगौने धनुष कान्ह पर दूटा बालक ठाढ़ छै, घूमि रहल छै जनक बागमे फूल तोड़ल ठाढ़ छै। लटक गेल डाली हो रामा, किया हो रामा, प्रणाम, हमर नाम रश्मि कर्णवीर, हमर घर जनकपुर अछि आ हमर सासुर राजविराज। आइ भोरसँ सबसँ पहिले तऽ भोरे उठिकऽ पाबनिके तैयारी सब केलियै, पूजा सबके तैयारी भेलैए। ओकर बाद भोरमे पूजा भेलैए, फूल भेलैए। काल्हि खन हमसब फूल लोढ़ि कऽ अनने छलियै, ओहि फूलके काल्हि आइ भोरमे पूजा सब भेलैए। भोरमे सबसँ पहिले तऽ गौर पूजलियै, ओकर बाद हँ पहिले तऽ गौर पूजलियै, ओकर बाद विषहराके पूजलियै। नाग देवता बनाकऽ ओहिमे फूल चढ़ाकऽ, हुनके चढ़ाकऽ पूजा करलियै। ओकर बाद कथा सुनलियै, फकरा सुनलियै। एकदम एक्साइटेड छै, कैलाकि हमर सबके कल्चरके सबसँ बड़का पाबनि छै बियाहके बाद एकटा रातके लेल। ई हमर सबके मोस्टली 13 दिनसँ 15 दिनके पाबनि होइ छै, जे एहिबेर 13 दिनके छै। 12 पूजा 13 दिन छै। बहुत खुशी लागि रहल छै, अपन कल्चरके हमसब अगाडि बढ़ाबऽ पाबि रहल छै। ई जेनरेशनमे भी आबि कऽ कनि कठिन व्रत छै ई आरो सबके अथीमे, लेकिन बेस बहुत नीक लागि रहल छै। प्रणाम करै छी। हमर नाम काजल ठाकुर, हमर सासुरके नाम लागल छै आके यहाँ पर। हमर गाम छै सुरसान, लेकिन शादी भेल जनकपुर। सासुरसँ अहाँ फूल लोढ़ि रहल छै एखन? पहिने तऽ लोक सासुरमे फूल नहि लोढ़ाइ छलै नैहरामे, लेकिन अहाँ भाग्यमानी छी जे सासुरसँ फूल लोढ़ि रहल छी। कतेक खुशी छी, केहन लागि रहल छै, कतेक एक्साइटेड छियै? ई पाबनि किया कयल जाइ छै? बिसहर पूजल जाइ छै। किया बिसहरके पूजल जाइ छै? सुहाग के लिए और पति के लिए। कतबो आदमी आगाँ आबि कऽ कतबो किछु आदमी कहै छै अपन ड्रेस चेंज भेल, हरेक चीज चेंज भेल, खान पीन चेंज भेल, जे अपन संस्कार संस्कृति अछि, जे सभ्यता अछि, जे मिथिलाके ओ चीज अखनो जे छै से आजुक युगके जे लड़की सब छथिन ओ सब एकदम नीकसँ लै छथिन। आ एहि चीजके केना कऽ कऽ निरन्तरता आगाँ जाय, ओहि चीजमे ओहो सब समर्थन करै छथिन, एकदम खुशी छथिन। अखन एतेक गौर गहना एकदम सब किछु जे दुनू टाइम जे पाबनि पूजा बेरमे आओर फुललोढ़ीके बेरमे, पाबनि पूजावला अलग हुनका सबके साड़ी रहै छनि आयल सासु सर सब, फेर यदि फूल लोढ़ऽ जाइ छथिन तऽ अलग साड़ी पहिर कऽ एकदम नीकसँ ओ सब जाइ छथिन। एहिके एकदम नीक मिलै छथिन जे अपना जे श्रीमानके लेल जे सीताजी जाहि प्रकार जे कयने छलखिन ओहि प्रकार जे छै से हमसब निरन्तरता दै छी। आगामियो पीढ़ी जे छै से अहूसँ पैघ बूझय से हुनका सबके कहब अछि। कतेक नीकसँ एहिमे भोला बाबाके गीत होइत अछि, बिसहरके गीत होइत अछि, पाबनि पूजऽवला गीत होइत अछि, बाटमे चलऽवला बटगबनी होइत अछि आ धूमधामके साथ जे छै से ई पाबनि ओसब करै छथिन। एकटा मात्र ई पाबनि नहि, ई मिथिलाके संस्कृति कल्चर धरोहर अछि आ एहिके सब दिन जे छै से निरन्तरता आबऽवला पीढ़ी एहि प्रकार जे छै से देथुन। किएक तऽ जे जाहि प्रकार सीताजी अग्नि परीक्षा देने छलखिन, अखनो आहू जे युगमे 21वीं सदीमे जे छै से अखनो सीता जी बेटीके रूपमे मानल जाइ छै, अखनो जे छै से हुनका टेमीसँ दागल जाइ छै। वएह जे उसका ई 15वां दिन हेतै ओहिमे टेमी लऽ कऽ हुनका दागल जेतै। तऽ हमसब अपने सबके फुललोढ़ीके बराबर अखन देखाबऽके प्रयास करब। अखनके लेल विदा लेब, नमस्कार।